मैथिलीक समस्त सिनेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ अपना मैथिलीक सिनेही चैनलके माध्यमसँ। मैथिलीक सिनेही चैनलके हम एस्टैब्लिशमेंट जे केने छी, पहिने जनतब देने छी जे हमर उद्देश्य इएह अछि जे मैथिली साहित्य अहाँ सबके सहज ढङ्गसँ मोबाइल पर मे सब साहित्य अहाँ सबके भेट जाय। अखन कथा यात्रामे हम जे छै से अर्धनारीश्वर श्री गिरिजानन्द झा अर्धनारीश्वर जीके रचना जे छै से अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। अहाँ सबके पसिन पड़ैए, अहाँ सब अपन अपन प्रतिक्रियासँ अवगत करबै छी। श्रोतागण, एहिना मातृभाषाके अनुराग सब गोटाके दिलमे बनल रहए से आकांक्षा। तऽ आइ कथासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। एहि चैनलपर मे जे छै से हम मुख्यतः साहित्य, मैथिली साहित्यके जे कालजयी रचनाकार सब छथि, चाहे हरिमोहन बाबू होथि या अमरनाथ जी होथि वा राजकमल चौधरी जी होथि वा अर्धनारीश्वर जी होथि, उषा किरण खान जी होथि, या विभा रानी होथि, बहुत जतेक भी अपना मैथिली साहित्यके जे भी साहित्यकार सब छथि हुनकर रचना हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। तऽ आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके मे जे हम रचना राखि रहल छी, हिनकर अर्धनारीश्वर जीके एकटा रचना संग्रह छनि जे अन्हार गलियारी। एहि अन्हार गलियारीमे सँ कए गोट रचना रखलहुँ। एकटा नीलकण्ठ सेहो हिनकर कथा संग्रह छनि, नीलकण्ठोमे सँ रखलहुँ हँ। तऽ एखन हम आइ जे छै से रचना राखि रहल छी, एकटा छोटे रचना छै परन्तु सन्देशात्मक रचना छै, जीवन परिवर्तन पर आधारित रचना छै। तऽ ई रचना आइ हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी अन्हार गलियारीसँ। रचनाके शीर्षक छियै ओसमे नहायल कली। तऽ बेस लेल जाउ ई पुनर्जागरणवला ई कथा। थाकलो पर ओकर मोन बहुत उत्साहित छलैक। बहुत थाकि गेल छल परन्तु उत्साहित छलै मोन। राति हाथ नीक सुतरल छलैक। ओ गरामे असर्फीके छड़ पहिर लेलक जेना जचने हो जे ओकरा घरनीके ई केहन शोभतैक। 4 कोससँ फुलही बर्तनक मोटा उगलाक कारण ओकर देह साह भा टूटि रहल छलैक। हाथ पैर धो के ओ ओसारा पर बिछायल पटिया पर पसरि गेल। ओकर नजरि आङनक कोनटा लग रोपल गुलाबक गाछ पर गेलै। कंटका किरण वृन्त पर आयल कली रातुक ओसमे नहा आओर पवित्र लागि रहल छलैक। ओ एकटक निहारि रहल छल जे ई सुन्दर कली जरूर एक दिन सुरभित पुष्पित प्रसून बनतैक। कलौ कऽ ने लौक, घरवालीक एहि स्वरसँ ओकर नजरि थारी पर गेलैक। कलौ भेलै एकटा मैथिलीमे खाना खाइके एकटा जरा अपना सब एखन आधुनिकमे डिनर फिनर सब नाम रखलियै हँ, अंग्रेजी नाम डिनर छै, लंच छै, तऽ वएह कलौ लंचके कहल जाइ छै मैथिलीमे। कलौ कऽ ने लौक, घरवालीक एहि स्वरसँ ओकर नजरि थारी पर गेलैक। ओकरा मोन पड़लैक जे काल्हि 5 बजे साँझमे ओ खा कऽ निकलल छल आ आब दिनक 8 बाजि रहल छै। पछिला 15 घंटासँ ओ एको दाना मुँहमे नहि देने छल। ओकर भूख आर जोर भऽ उठलै। बहुत भूखायल छलै। इदरिसवा कतऽ छैक? इदरिसवा कतऽ छैक? ओ एम्हर ओम्हर नजरि दौड़बैत घरवालीके पुछलकै। ओ किताब ठीक कऽ रहल छैक मदरसा जयबाक लेल। एखन धरि ओहो पनपियाइ नहि केलक अछि। इदरिस? इदरिस छै रौ? इसहाक अपने इसहाक बड़े प्रेमसँ बेटाके बजौलकै। इसहाक नाम छियै हँ आ ओकर बेटा छियै इदरिस। इदरिसके इसहाक बजेलकै। की कहै छह अब्बू? इदरिस सामने ठाढ़ भऽ कऽ प्रश्न केलकै। आ हमरे सङ्गे नाश्ता कऽ ले, इसहाक ओहिना स्नेहपूर्वक बाजल। आइ सुतरल छलै तेँ लए कऽ बेसी स्नेह उमड़ै छलै ओकरा मोनमे। स्नेहपूर्वक बाजल। इदरिसवा कहलकै, हम तोरा सङ्गे नहि खेबह अब्बा। इदरिस 2 टूक उत्तर दऽ देलकै। से किएक रौ? आश्चर्यचकित जिज्ञासा केलक इसहाक। तोहर हाथ नापाक छह, तोहर हाथ नापाक छह। मौलवी साहब कहै छै जे नापाक काज करऽवलाके हाथ हरदम नापाके रहै छै। नापाक हाथक चीज नहि खेबाक चाही। ई मौलवी साहब हमरा सबके पढ़बै छथिन। से कोना रौ? हमर हाथ नापाक कोना अछि? साबुनसँ हाथ मुँह धोके हम हँ पड़लहुँ अछि। इसहाकक स्वर उत्तेजित छलै। बेटाके बात पर मे ओकरा क्रोधो एलै जे हमरा एहन बात कहैया। तोँ चोरि करै छह, जे चोरि करै छैक तकर हाथ नापाक होइ छैक। खुदा ईमानदारीक कमाइके पाक कमाइ कहलनि हँ। खुदा भगवानके ओसभ कहै छथि, खुदा कहलकै जे खुदा ईमानदारीके कमाइके पाक कमाइ यानि पवित्र कमाइ कहलकै हँ। तोँ रातियो सेन मारि कऽ अयलह हँ, रोज चोरि करै छह बिना लाग लपेटके, कहि देलकै इदरिसबा। लगलैक जेना अपना हाथक सेंगमारी अपने छातीपर लागि गेलै होय इसहाकके। जकरा ओ जानसँ अधिक प्यार करैत छल सएह ओकरासँ अतिशय घृणा करैत अछि। कोनटा लग घरवाली नुआ गुलाबक काँटमे फँसि गेल छलैक। ओ कलीसँ कलीकेँ बचबैत ओहि काँटकेँ अपना नुआ ओहि काँटमे सँ नुआकेँ बिना फटने निकालबाक प्रयास कऽ रहल छलै ओकर घरवाली। एम्हर अचानके एहि प्रकारसँ अपना छाती हँ एम्हर अचानके एहि प्रकारसँ अपना छातीके बचाबऽके प्रयास इसहाक शुरू कऽ देने छल। नेहक बन्धन मोहेटा नहि उत्पन्न करैत छैक, ओहिमे परिवर्तनकारी शक्तियो होइत छैक। बड़ पैघ बात लिखलखिन हेँ। नेहक बन्धन मोहेटा नहि उत्पन्न करैत छैक, ओहिमे परिवर्तनकारी शक्तियो होइ छै। नेहक बन्धनमे बड्ड बड्ड पैघ परिवर्तनकारी शक्ति होइ छै नेहके बन्धनमे। ले इसाक कहलकै, ले हम कुरान पाकके कसम खा कऽ कहै छियौक, आइएसँ एखनेसँ जीवन पर्यन्त चोरि हम नहि करब। बोनि करब, बटाइ जमीन जोतब, आधा पेट खायब, धरि तोरा हम पढ़ायब। इदरीस आइ पहिल बेर अपना अब्बाके आँखिमे नोर देखलक। इसहाकके हृदय परिवर्तित भेलै, ओकरा ओकर आँखि भरि गेलै, ओ नोरा गेलै आँखि से ओ इदरीसबा पहिले बेर आइ जे छै से अपना अब्बूके आँखिमे नोर देखलकै। वात्सल्यक अपार स्नेह देखलक। ओकर हाथ अपने आप कर उठेबाक लेल बढ़ि गेलै। ओम्हर इदरीसक माय नुआ सेहो काँटसँ छुटि गेल छलैक। ओस आप टपकय लागल छल आ ताहिमे भीजके कली प्रस्फुटित भऽ सुन्दर फूल बनबाक संकेत दऽ रहल छलै। नोर खसबासँ लागल जेना इसहाकके नयन जोत बढ़ि गेल होइक। गुज्ज अन्हारमे आइ पहिल बेर ओ देखऽ देखऽ लागल छल ई सब चीज। तऽ बेस श्रोतागण, हिनकर एकटा आइ लघु कथा कहि सकै छी, बहुत छोट कथा छलै परञ्च कथामे बहुत पैघ रहस्य छलै। बेटा जेकि इसकुल जाइ छलै, बच्चा मदरसामे पढ़ै छलै आओर बाप चोरि करै छलै, तऽ ओ मतलब केना एकटा बातसँ जे छै से ओकर हृदय परिवर्तित ओहि चोरके भऽ गेलै। ओ कुरानके शपथ खेलकै जे आइसँ हम चोरी नहि करब। तऽ ई कथा केहन लागल अहाँ सबके अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, फेर कहै छी जे जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, सब रङ्गक कथा सब हमरा चैनलपर भेट जायत। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीक कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।